शनि दिन का खिचड़ी बनेबै हम, बनेबै हम अपन बौआ के गरह कटेबै हम, हो अपन बौआ के गरह कटेबै हम। बाबू रे, पढ़ाई करे छ नीक जी का? बाप रे बाप, मैं गे जे बद गम गम कोले हो खिचली गे। अच्छा अच्छा, तू खिचड़िए के सोमारी लैत रह आ पढ़ नहीं, पढ़ा पर ध्यान तू नहीं दे। बुझै छी तोहर खेला वेला हम, तोरा एनिए ध्यान होतौ, बुझली ना बेटा? मैं गे पलबो कोले छे गे, पलबो कोले छे मैं गे। पढ़। कहलिए कि खिचड़ी बनि गेला? नहीं बेटा, चढ़ले छै, देखै छी अखन चावले छै, नहीं गलल छै। गलेबे तब ने नीक जकाँ, देखी देखी। तब ने खैबा तू। सुत सुत के देख तऽ गलल नहीं छै, चावले छै। कहै छी हमरा दऽ दे ला खाय ला हम। आब खा कच्चे के दऽ दिअ। यो हम बहुत खाल छै, बहुते तेल चपल छै कि नहि तू यहाँ कहता। हमरा पता है कि तू कोन पढ़ाई कर होबे, झपकी लैत होबे, तू सुतल होबे। नहीं, हम अभी चीनी लिखे चलिए। हाँ। ओ। बेटा आते होशियार। आगे। तऽ बाबू, एगो काम कर। की? कल और पढ़ लागे जा, ताबे खिचड़ी भऽ जात। जो। अलुआ उसनाइए। खिचड़ियो चढ़ले हेबे। बहुते तेल चपल छै। देखो, खिचड़ियो चढ़ले, आलुओ चढ़ले है, दही देखे। जो होई दी तऽ हम कनी काल तोले नंग बतबो। एक नंबर के जीदा है, एक नंबर के जीदा है के। हम तोले नंग बतबो। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै। जाबे हम एम्हर आलू सोहि के हम चटनी बनबै छी, ताबे तू एक काम कर, एक बाल्टी पानी लके आबे जा। पाई? हाँ, पानी लके आबे एक बाल्टी, जा। तऽ की हम पहले जा बेटा, जल्दी अभिया। ए जल्दी चल, चौक के खिचड़ी आ चोखा बना के हम लाती आ खाय ला की। अच्छा। तो अपनो छानबी? हाँ हाँ, पापड़ छानबै की। हाँ। हमर जल्दी बेटा के चल हम। नीक लगे पापड़ तऽ छानबै नै। हम पहले लोग आबै छो ता। जल्दी रे बेटा रे। नी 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 नी, आज खिचड़ी खाएंगे। आए, आए, नम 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 न न न न न न न ये न न न न न ये ले लिए। हमरो पानी देना, हमरो पानी देना। मैं मैं भूत भूत का मैं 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 गए गए मैं। की बात केना करै छी? भूत भूत कतऽ भूत छै? भूत। अरे बेटा, तू की बात करै? हम तो गए। चल तऽ। भूत गए। चल तऽ, कतऽ भूत? नहीं जा। नहीं है भूत रे, नहीं है, चल ना। ना। भगल होतो। भूत। कल पर कतऽ से भूत अइतै, कतऽ से भूत अइतै? हम तो गए। अरे बेटा, तोरा भरम भेल होतो। पानी किया गिरा देलही तू? हम तो गए भूत। अरे भूत नहीं है ते कल पर कतऽ से भूत अइतै? कहाँ है कोई है? ए दुख में, ए दुख में देखी ना। ओइ दोग में? कहाँ है कतौ कोई दोग में रे? कहाँ कतौ कोई देखाई? देखा त नहीं है कोई। ओ नहीं थे तोरा भय भगाल होतो बेटा रे। देखा त कहाँ है कतौ कोई है कतौ? अरे अरे, देखने चले आता है भूत। त कहाँ है, कतौ चल गेलै? हमला कल कि पानी देना, पानी देना, अते अते चले मैदान। तू भूत के बारे में देखत रहे छै, किस्सा पिहानी सुनैत रहे छै, तै तोरा ना भेलो मन में? नहीं। तोरा मैं मन में ना भेलो बेटा? कहाँ है कतौ? देखत त कतौ कोई है कतौ? कहाँ है कतौ भूत? बुझ, पानियो गिरा देलकै। गदैया गदैया, केहन है छोरा, डरपोक से नहि जात। अते रुक, हम पानी भरै छी, रुक। अते कतऽ ने जी बुझ, कहली पानी लगैते, हमर बेटा देबै खिचड़ी खाय ला, खिचड़ी खेतै। ऐसे देखै छ हैं, केहन है? चल गेलै भूत, हम दाते देखने चलिए, लेकिन कतऽ चलि गेलै? चलू चलू, देखी कतऽ चकुआ है रे बेटा चुनालाल रे। नहीं है कतौ कोई। मैम, भूत हम देखने तोरा चलिए। मन में ओना लगै छौ। कहाँ है कतौ? तोरा मन में ओना भेलौ हन। देखी तऽ नहीं। कतौ कोई है? हम देखलियै ना, देखी तऽ सगतर कतौ कोई देखाइ छौ? झूठो के तू डराइत रहै छै, झूठो के डराइत रहै छै। हम देखलिए। हमरो डर भऽ गेल कि कथी भेलै नहि भेलै। भूत चले चाहिए कहै छै। अरे बेटा, भूत प्रेत नहि होइ छै, नहि होइ छै भूत प्रेत, तोरा मन में शंका छौ, बुझलही हम नहि? देखलिए जे आ आ हमरा लैया देखो गे माय, गे माय, खिचड़ियो धिया गेलै सबटा। देखी तऽ, देखी तऽ, बुझ खिचड़ी बने में तो लगे छै टाइम छै, चाउरे नहि गलल है। एक काम कर बेटा, सुन लाल रे, सुन। के? जब खिचड़ी बने है तबे तू चल, कनी देर पहले लगे जो। ना, हम नहीं जाब, हम तोरा संग से नहीं जब आप। बदमाशी करबी तू? हाँ, भूत है। अरे बेटा, नहीं है कतो भूत, नहीं कतो, चल चल तू जो हम नहीं पढ़ रहे, हम भूत है। नहीं छै कतो भूत, चल। जो हम चल चले तू। नहीं बगा। आ तो बैठ, चल ऊपर बैठ। ना, हम तोरा ऊपर बैठ ना तू। आ तो बैठ के पर हमर लए खिचड़ी बनबै छै ना, अहे घर में छियै ना, कोनो हम दूर चल गेल छियै? लगे में तऽ छियौ, अते रह, अते बैठ के पढ़ तू, हम घरे में छियौ। ठीक है। नहीं डरै है, बुझलै है? कथी कथी छोरा मन में सोच लै है से नहीं जाने, कथी कथी सोच लै है, भूत है तऽ प्रेत है, खाली फालतू फालतू बात करैत रहै है। छोरा सब जरा खेल तऽ गाछी में तऽ बड़ निमन, आ घर में कहा ना भूत छै, भूत छै घर में। जल्दी जल्दी बना लै छी। कैला डेरा गेलै अचानक ई? एना तऽ कहियो नहि करै छलै। पानी। झूठो के भूत भूत, कतऽ है भूत? कहाँ है भूत? देखा तऽ, कहाँ है भूत रे? का की भऽ गेलौ तोरा? की भऽ गेलौ? घर दुआर में कतऽ से भूत अयतै? भूत। कहाँ है? कतौ है? कतौ देखी तऽ। भूत। अरे बेटा, नहीं है भूत, तू कैला डराय छै? नहीं। कैला? जाते चला ऐसे चला चला। तू तो अपना मन में सोचे छी, ताहि दुआरे तोरा लगै छौ। काहे कतौ भूत? हम तऽ एलियै ना। हे भगवान, ई छोरा तऽ परेशान कऽ कऽ हमरा धऽ देला। अच्छा, नहीं पढ़बे लिखबे, तोरा भूत से डर लगौ? चल हमरा, चल चल, खाना खो पी, जा। नहीं नहीं, हम नहीं चल खा खो पी। नहीं खा भूत। तऽ खैबो नहीं आब करबी, हमरो नहीं खाइ देबे? नहीं। खाना पीना सब पर गिर गिर कर देला ई सबटा। ना, मैं हम नहीं, हम क्या, हमरा जुदा दे, हम जुदा। जो जाकर जो चौकी पर सुत रहो, जो। नहीं, तू चल, भूत है अंगना में। तू हमरा कतौ के छोड़, अंगना में कतौ से भूत अइतै? चल, तोरा सुतबै छौ, चल। एक नंबर के बदमाश छोरा भऽ गेलै, एक नंबर के। छोड़ न रे, गिर पड़ब हम। भूत। आ तू आ। भूत भूत। देखी तो, हमरो डरा दे। कहाँ है कतौ भूत? भूत है। रे, कहाँ है तू? आ। भूत भूत तू केने छै? आ है कतौ भूत? देखी, देख ले सर, सर आँखि फाड़ि फाड़ि कऽ। बाप हो, चौकी तर में देख ले निक जिका है कतौ, देखली ही? फिर रात में के संतुष्टि सुता आवत, सुत। नहीं। सुत न बाबू। तू सुत रह। जुदे ना, हम नहीं माय जुदे गे। नहीं। रे सुत न, हम खा पी कऽ सुतब। जो हम ना दोलो या। अच्छा, तू सुत रह, तऽ हम घर में सुतै छी। सुत रह, सुत रह। ना, हम घरे में जुदो दोले ना, हम ना दोलो या जुदले। अच्छा ठीक है, दुनू माय बेटा आते सुतै छी, आते सुतै छी, बुझला? जो तकिया लऽ के आ घर में से, जो तकिया लऽ के आ। ले, आते सुतै छी, आते सुतबो हम, जो ना तू। भूत है। मार मार धैले थप्पड़ देबो ना हम। भूत है। भूत है? देखली कतौ है भूत? जो लगा के सिना। पानी देना। पानी देना। भूत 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 भूत। जा जा, रे रे रे। गेलै तू ओते कम लोक डरेलकै आ तू आ भूत कहाँ है कतौ रे कहाँ है चौकीदार रे भूत देखे त कहाँ है कतौ भूत है कतौ हैं देख आ ना तू देख है कतौ देखी त है रे बेटा तोरा की भ गेलो कैला एते डराइ छ देखली छै कतौ भूत हे भगवान एते चले दूर जो एते चले की भ रहल छै की भ रहल छै घर पर जाइ है तब भूत घर में आबै है तब भूत जतऽ चाहे ततऽ भूत भूत आखिर छोरा की भ की रहल छै की भ रहल छै हैं हमरा तऽ बुझ पड़े हा एकरा कोनो बाबा से देखबऽ पड़तै हाँ और उहे बता सकै छथिन कि एकरा के की भ रहल छै ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सरितं नमामि आता बेटा आता आता आ नहीं छै भूत तो बाबा के पास ले देखी ना सरितं बाबा। नमामि। जय महादेव जय त्रिदेव जय कालू के काल महाकाल खुश रहो स्वागवती रहो हम बाबा देखथिन ना ई हमर बेटा जे है ना से जहाँ जाहे वहाँ बड़ डराए है आज कतौ भी जाहे घर में बाहर में कल पर कतौ भी नहीं तो कहे है मम्मी भूत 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 बौआ की देखे छहक तू और ई कहिया से होइया बाबा की कहू मैं खिचड़ी बनल चला कल के पानी नेने आ कल पर छे हम गेलिए पानी आने ला तो जंगल में बैठल देखलिए भूत के मुंह कान चले चिलल पालल जका आ ही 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 कोले हमरा कोई पहन दे पहन दे आ ना ना कोले हमरा आ ललका जाली पहने ललका जाली भूत। म्या- बाबा बाबा किया हो छे वएह तऽ बेटा हम बाबा हमरा सबके डर भऽ रहल यऽ अहाँ हँसि रहल छियै आखिर बात की छै बाबा ओतबे ने हम पढ़ै ला छे पढ़ै ला बैठल छलियै ना तऽ पाछे छै इएह बात कहै खाली पानि दे पानि दे शायद अहाँ सबके नहीं पता यऽ ओकर कहानी के बारे में अरे जब सुखाड़ भेल छलै ने आ पानी के जे किल्लत भऽ गेल छलै तऽ ओ केकरा दूरा पर नहि गेलै केकरा कल पर नहि गेलै पानि भरै लए सब लोग ओकरा धितकारि कऽ मारि कऽ भगा दै छलै आ यहाँ तक देखियौ देवक डांग कहै छै ने जब देवक डांग पड़ै छै तऽ हर इंसान केहन केहन इंसानके दिमाग चकरा जाइ छै ओकरा देवक डांग एहन मारलकै कि कोखिमे बालक छलै 6 मासके ओकरा बालक कोखिमे मरि गेलै आ तहियासँ ओ पागल भऽ गेलै आ पागल होके गली चौराहे हर जगह मार्केटमे कहाँ कहाँ नहि बौराइत रहै छै कहाँ कहाँ नहि अरे हमरो कुटियामे आयल छल एक बार हम समझेलियै बुझेलियै रखेलियै खिलेलियै खेलकै आ फिर हमरा कुटियासँ चलि गेलै आ कतऽ गेलै आब कतऽ रहै गाँवमे नहि मालूम बाबा बाबा एकरा एहन जड़ी बूटी सुनैयो बतैया के कि इहे पे ही बेहोश हो जाए घड़ी घड़ी हरदम हमरा आर के तंग करने घुरे आ तंग करने रहे है बालक अरे जकरा देव तंग केन है उ केकरो केना तंग करते मैं बेचारी मैं ये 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 भूत ये भूत भूत बेटा ई भूत नहीं नहीं भूत है भूत नहीं छै ए बौआ भूत नहीं है ई पगलनिया है पगलनिया घरे दुआर जंगले झाड़े जहाँ मर्जी तहाँ रात बिरात के सुति रहे है बैठल रहे है देखै छी बतैया के रे एतबा नहीं मैं ई पगलनिया ये छै पानी बोले लगा चले तो यहाँ चले तऽ कहै नहि छलखिन बाबा देखी देखी बतैया के देखी अनिता ऊंचे चले अनिता अनिता ऊंचे चले देखलियै की कहने छलहुँ हम अहाँके कि ओ पागल बता छथि हँ बाबा एकरा एहन जड़ी बूटी सुनैयो कि पगलनी ठीक भऽ जाय की कहै छी बाबा राति बिराति घर दुआर से जब निकलै छी तऽ ई बतैया बैठल रहै सब घर के लोग डर जाइ है एकरा देख देख के ठीक है देखलियै बाबा देखलियै कथी कहै छथिन सब कोइ आँय? भूत नहीं जे नहीं बेटा भूत नहीं नहीं बौआ ई भूत नहीं छै ई पागल है तोरा जकाँ इंसाने छै बुझल इंसाने छै बौआ इंसाने छै बसर देकर अयो मैं बतैया शांत रह बाबा के कुटिया में हन फिर भागिहा नहीं रुक देखली नहि बाबा जे कहै छलखिन सही कहै छलखिन इधर आ बुढ़िया, इधर आ। डर छलो डर ठीक तोरा अंदर घुसल छलो ई कोई भूत वूत नहि देखै छिन तोरा सामने छथिन आँय मारियो बाबा मंत्र मारियो कि ताकि ठीक भऽ जाए बतैया ठीक अभी भऽ जाए बतैया हमरे कुटिया में रहते कतौ नहीं जेते बहुत बहुत धन्यवाद बाबा अब केकरो परेशान नहीं करतो हाँ तो मैं ई अब हम गाँव बुझ घर गेलिए बुझ गेलिए अब ई भूत नहीं है से बुझली हाँ। भूत नहीं है हमरे तोरा जी का इंसान छै बुझला ना ए हाँ जे तोरा देखै छली ना कहै छली भूत भूत तोरा मन के डर छलो हन सही चल कहै बेटा। छी जो जो के ला चलू जो चल बौआ चल बाबा बालक ई लिअ प्रणाम बाबा चलै छी ई लिअ हाथ आचर लाओ आचर लाओ ई लिअ और बाबा के नाम से लऽ के बच्चा के गला में चढ़ा देबै ठीक छै बाबा बहुत बहुत धन्यवाद चलै देख छी लिया हम बाबा कथी देलहुँ हँ देख लिया पहले प्रणाम कर लिया देख के जी बाबा रुद्राक्ष के माला रुद्राक्ष के माला जाओ ई साक्षात महादेव के अहाँ के आशीर्वाद मिल गेल ठीक छै महादेव बाबा देलखिन हन बहुत बहुत धन्यवाद जाइ छी बोला छी बाबा चलै छी बाबा आनंद रहू आनंद रहू सुहागवती रहू एकरा से आब मुक्ति आनंद पा रहू। गेलहुँ हमसब गांव घर गली मोहल्ला सब जगह ई राति बिराति के ठोकराइत रहै छलै देखली ना सबसे तोरा कहै छलु ना हम हाँ हमरा बतल हो चाल हाँ हाँ तू तऽ आब निडर भऽ गेलै अगर हिनको सबके तऽ समझाबऽ दे नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के कॉमेडी जरूर अपने सब बतायब दर्शक बंधु देख लेलिए कि अखन ई चुनालाल जी के साथ में की घटना भेल छलै हन जी हाँ अक्सर अपना गांव समाज में भी एहि तरह के किछु घटना होइत रहैए जी हाँ इंसान अगर अचानक कोई एहन चीज के देख ले और ओ जोरसँ अगर डरा जाय तऽ हर हमेशा ओकरा दिमागमे ई बात घुरियाइत रहै छै ओ तस्वीर घुरियाइत रहै छै सुतला पर बैठला पर उठला पर कोनो एहन चीज अगर अहाँ देख लेबै अगर अहाँके दिमागमे ओ चीज सेट यऽ तऽ हरदम अहाँके उएह देखाइ देत बहुत आदमी कहै छै भूत पकड़ि लेलकै बहुत कहलक प्रेत पकड़ि लेलकै देखियौ दुनिआँमे हर चीज छै इंसान छै तऽ शैतानो छै लेकिन एक ई अलग भेलै ई साइकोलॉजिकल एकरा कहल जाइ छै बीमारी दिमागी बीमारी कहल जाइ छै जे दिमागमे किछु एहन घुसि गेलाके बाद हर हमेशा उएह चीज देखाइ दै छै भूत प्रेत एक अलग चीज भेलै डर एक अलग चीज भेलै ताहि दुआरे अगर एहि तरहके घटना अगर अहूँ सबके साथ होइए तऽ अहाँसब हिम्मतसँ काज लियौ जरूरी नहि छै कि हर ओ चीज भूते हेतै प्रेते हेतै अगर कतहु कोनो खरो खड़खड़ेलै तऽ जरूरी नहि छै कि भूते हेतै भऽ सकैए कि कोनो जानवरे हेतै जाइत हेतै कोनो पंछिए हेतै जाइत हेतै लेकिन अक्सर इंसान अगर अचानक कतहु जा रहल छै आ कोनो खरो खड़खड़ाइ छै तऽ लोक कहै छै कि जे भूते कहीं हेतै आओर उएह खड़खड़ा देने हेतै एहन कोनो बात नहि होइ छै अगर एहि तरहके परिस्थिति अगर अहाँ सबके साथ हुए तऽ हिम्मतसँ काज लेब आओर कहावतमे एगो छै जो डर गया वो मर गया।